देखियौ कोनो जे है हमरा मौगिया के कोनो पता था है हैं? हेलो। ये कनिया छियै, ये कनिया। बाबू के जे पैर में दर्द छलै, देखियौ। ठीक भेलै कि नहि भेलै? कनियो के कोनो था पता नहीं है। नीक जकाँ देखैत हैं? रहबै। 8 बज गेल राति, अखन तक चूल्ही नहि पजारलकै हन। ओ। ई कखनी खाना पीना बना कऽ देत? छोड़ू ने ओ सब, आओर सब कहू ने। ए कनिया छियै, कनिया। की हल्ला करै छै हमर ससुर? मोजियो। अहिना टाइम। ए कनिया छी। कनि देर रुकत ने, जरूरी बात करै छी। है, अहाँके कोनो विचार होइ है कि नहि है? ओ हमर ससुर छथिन, टाँय टाँय करैत रहै छथिन भरि दिन। हे, टाइम टाइम के बात होइ छै, दिमाग अबै छै का? तऽ एहि बेर एतै रहबै? ए! नहि रह जेबै। ए, सुनू ने ये। मैं तऽ हमरा बात करत की छनि? की छै? देखैत नहि छथि? फेर अहीं बजै छी। तऽ बतिया रहल छी। कतऽ देर सब हल्ला कऽ रहलियै, खाना खाना दऽ। ई 8 बज गेल, अखन तक चुल्ही नहि अहाँ बजा लियन, कखनी हम खाना खा लियै? चैन से बैसल तै चैन से बतिया लै छी तऽ खाना देबै। कतबो जे चाय बना के दियौ, आ भरि दिन तऽ कहत पानि दिअ तऽ चाय दिअ तऽ खाना दे, तीन तीन चार चार बेर ठूस लेती बुढ़ौरा आ रहत हमरा पर। हे देखो। अला वाला नहि मानू, नहि तऽ बात आगाँ बढ़ि जायत। कहलहुँ सब बुझलियै? कहलहुँ कि बाबूके जे पैरमे दर्द होइ छलैए, ठीक भेलै कि नहि भेलै? देख लियौ। कनि नीक जकाँ देखवा देबै। कौआ कर कर कऽ रहलै हन, हाथी अपना मंग से चलि रहलै हन। ये ए, देखू ने, ए, अहिना सुनू ने ये। रहै छै। बुढ़बा के चिचिया के बीमारी भऽ गेल छै। मोबाइल अहाँ रखै छी कि? चैन से बैसत ने। हम चैन से बैठू? हाँ, एमे आय तऽ हम आय, आय। करवा देब। ए की? हमरा बड याद अबै। ए की अहाँ की कहै छी हम अहाँके? आँय? अहाँ किया टेंशन लै छियै भौजी? ओनाहिते बुढ़बा तऽ हमरा मुसीबत बनले या। बाप रे बाप, आय। कतबो किछु करै छी तैयो। सुनू ने ये, खाना छै? कखनी बनतै हमरा? खाना कखनी बनतै? हाँ। अखने खाय के बेर भऽ गेलियै जे। 8 बज गेलै, कखनी खा के बेर भऽ गेलै? हाँ, साँझे खाना का बना के रख दियौ तऽ ठूसैत रहत सब कोइ। हाँ, कहू ने बौआ। आ छोटकी की कहै छी अहाँके? ए कनिया, आइए। आ भैया फोन उन करै छथि ने? बाप रे, ले ना ना, ई सबके देरी मोबाइल है ना, मोबाइल मोबाइल करता दे है ना, ई बात करता है। बाप रे बाप। सब ई जमा ये के सिम हम तोरा छुड़ देबौ तब तोरा पता लगतौ। हे भगवान, हम की तोरा- 15,000 के मोबाइल चला। की तोरा बुझा रहलौ? ताकि फूट जतौ, चूल्हे में लाग। कहै छी बाप के टोला में चल जेबै रे बुढ़ौला। या सब अपन जे है दे। बाप रे। ले। ले या त फूट रहा था, हम अपनी 20,000 का मोबाइल नहीं रख पलिए बुढ़ौला, तब भी देखिए। ले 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 ले। की करू रे? चार मिलो रे बुढ़ौला, चार मिलो। ले। हां, भेटलो चार रे। ले। अब हो गया। बतिया ले अब। बतिया ले। ना ना, नहीं बतियाओ हम। हाँ, भाई वो जैसे नहीं बतियाओ, टाकी फूट जाते रे बुढ़ौला, तो बुढ़ारी बुढ़ारी करर करर के गिरते। ई कौआ नहीं कर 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 रहली हन, कनिया छियै, कनिया छियै, आ कनिया लागल अपन लहिरा ससरा। नहीं तो हम एक तरह आग ढार के दियो जरा। अपना बहू से मांगा ना, मौगी से मांगा ना। बुढ़िया कता गेलाओ? हाँ? बुढ़िया बेटी से कतऽ नहीं गेल? मांगा। आ बतिया लिहा। बतिया ली। मोबाइल से 15,000 के मोबाइल छलू ना बुढ़बा ना, 20,000 के, 25,000 के मोबाइल तोरा से धरवा ले लियो, त तू हमरा नाम पर कुत्ता पोस लिए। या या तू सपना देखिए। देखियन सपना। सपना हम हाँ। एक बाप के बेटी भेली त तोरा से खरीदबा के रहबो, तू देखैत रहिए। हाँ। बस तू बुढ़बा फोन लेना बड़ नीक कैले है तू। गे, एकटा लिपस्टिक के तऽ पाइ हम देबे ने करबौ, आ 15,000 के मोबाइल हैं? हमरा किया देबे? हीरोइनिया बह जो घूमे छौ हाट बाजारो, तै ओकरा खरीद के दीते ना जे हीरोइन बन के घर में बैसल रहती। देखो। हैं? हमरा बारे में कहूँ से कहूँ, लेकिन हमरा कनिया के बारे में एक लवन यहाँ बाजब। हिनकर बस तऽ मंदोदरी छै, मंदोदरी। तब जी पकड़ के खींच ले वहाँ के। जी बाबा के केक्का कोन खींचे छी तऽ समय बतातै। समय भले आदमी जाके हमर मोबाइल आन के दत। मोबाइल। मोबाइल आन के दत, हम किछु नहीं जनै छी। हमर मोबाइल चाही, हमर 15,000 के मोबाइल चला बाप रे। बाप देने छल एगो खरीद तऽ ई कऽ। कथी? बाप देने छला खरीद के मोबाइल। बाप ने देले छला तऽ की? ई हमर ये बेटा के मोबाइल है। हाँ, ई किन के देने छला ना, इनकर बेटा किन के देने छला ये जे। अरे, बेटा के संपत्ति बापे के ना भेलै। अच्छा। हाँ? तऽ भले आदमी जकाँ हमर मोबाइल चाही, हमर मोबाइल भाई चाही। भाई नहि तऽ दिल लागल घर है कन। घर में हम तांडव मचा भौजाई देबै, के, तांडव मचा मेरे देबै, से देखिए। बहिन से जीव खाने खिलौना आबै होता तोहर पर। बाबा के जीव खाने आबै छै, छै मरे वाला छै, चल तर बदल दिए गोटी बा खाई के। खसुआ कैला जे सोचते झगड़ा कर टुनकी। कैला करै छी? गरमाइ छै आँय? ना पुतोह पर गरमाइ हम गरमाइ छै छै। बेटी पर क्या गरमाइथिन पुतोह पर गरमाइथिन ए पुतोह यार, पर लाठी मौगी चमकैथिन हमरा टीटी कहै है सुनू ने कनिया अहाँ खिलाते जैसे गोसा अहाँके की भेल की भेल 15,000 के मोबाइल फोड़ देलन आ सिम लेके से उ चटनी पीसलन मसाला तूर तार के रख देलन हाँ दाइ, ई मसाला पीस देलकै आब हमे की करबै ई गया करा रोटी संगे खाइया चटनी हम पीस देलियै कोने काया जरल छौ काया जरल छौ रे बुढ़ौना जवान भ जेबे खो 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 मुंह में ताला के बाबू नहीं तो हुरे देबा मुंह में मारे वाला छी। फुट देब तोरा ना हम तो ससुर नहीं लागे चुपचाप रह ओना किया कहै छी मैथिली देखऽ वाला समस्त श्रोतागण के हम ढोरबा प्रणाम कर रहल छी। हमर कोनो भी वीडियो अगर सबसे पहले देखे ला चाहै छी तऽ हमर दोसरका channel YouTube channel Maithili drama company के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ रोज देखैत रहू। धन्यवाद। आयो बुढ़बा बूढ़ भेल जाइ छै नाक लागल जाइ बेटी पुतोह केना करतै अरे तऽ हम केलियै रे, हम केलियै तो हँ। मोबाइल केला फोड़ि देने देखा तऽ मोबाइल के तू चोरी चोरी कऽ देलहा एक घंटा से सोच पा रहलियै कनिया छियै कनिया छियै कनिया छलै नैहरा में लागल बात करे तऽ की भऽ गेलै बात कऽ लेके तऽ की भऽ गेलै आँय भौजी पुतोह ने हे हो भौजी फोन तोर कनिया तऽ नहि है कि मोबाइल तू फोड़ि देलहा लाठी तू एकरा फचारे छलहा फोड़ देबै हम ई तऽ किया फोड़ि देलहा तू खरीद के देने केकरा छलहा बाप के मोबाइल है खरीद के तू देने छलहा तो अहाँ छलौ रे हम फोड़ देलियै मोबाइल किया फोड़ देलहा तू आ बात कथी केकरा से करतै कथी से करतै बात नहीं रहतै ने बात करतै किया नहीं करतै ई मोबाइल के चक्कर में जे समय से खाना नहीं बनाबै है आज जे छै से हम 2 घंटा ला बाजार गेलियै कनी जे छै थर्मस नहि रहै कनी सामान सब कुछ कुछ घटल रहै आनै ले कहलियै कि लक्ष्मी पूजा के दिन छै आइ आइ जे छै से कतेक लोग जे छै सामान सब खरीद ई बुढ़वा के के बेटी पुतोह के नहीं कमा तऽ के रखि देलकै एते महंगा देखी बुढ़िया की कर बुढ़वा एते महंगा मोबाइल खरीद के आने छलै 15,000 में देखी तकरा चोरी चोरी कऽ देलको रे बौआ हम की करियै एकरा तऽ हाँ। समझा गेलै पेट में आगि लागल रहै छै खाय ला के तऽ किया ने बना के धऽ दै छी बासी तासी उहे खेतै बाप रे बाप आइ बुझि गेली जब कोई केकरो नहीं दुनिया में है इच्छा ना कहे अपने हम गार्जियन छी कोई अपने हम गार्जियन छी आय चलू ना चलू ई गार्जियन के कोनो मोल नहीं चलू 20,000 के हम आके मोबाइल खरीदो 15,000 के नहीं फुटले 20,000 के हम खरीदब चलू रे रे छौड़ा कथी ला तू दिमाग लड़े ना छा रे दिमाग नहीं लगेबे तऽ की करब कैला तू ओ खरीद ढोराई ढोराई बाबू बना बाबू। रहली हन ओ ढोराई बाबू आय के छियो अरे हम छी लालाजी की कहै छी अरे राशन पानी जे हमरा दोकान से लेलिए 6 महीना भ गेल से एको गो पाई देलिए पाई देबै ना जे लेलकै तकरा कहू हमरा नहि सुनल करू ई बात सब अहाँ के बात नहीं सुनू हाँ हम ने कुछ जानै छै ई सब गार्जियन अपने अपने कहियौ ए हो बौआ हमरा नहि तू कहू। जे हमरा दोकान से चाउर दालि आटा सब अनलहक से पाई के देतै आ गार्जियन ई है तऽ देतै के गार्जियन हम छै गार्जियन रे हाँ, तऽ के गार्जियन गार्जियन तू छ तऽ तू ना देबह ओ आइ पाइ के बेरिया अइले तऽ गार्जियन हम छियै हाँ, तऽ आ के लैत है? कलम गार्जियन तू छी के है गार्जियन तू छ गार्जियन तू दह यो है गार्जियन लिया एकरा से ए कनिया अहाँ जे जाइ छलियै दोकान पापड़ सब जे आनै छलियै ताहि कालमे सोचलियै पाइ के देतै ए कहू ना हाँ तऽ हमरा कहै छल ने तऽ जाइ छलियै लाबऽ सामान लऽ के अबै छलियै हम कोनो गार्जियन छी गार्जियन तऽ भेलखिन ई एतऽ से मांग हाँ से किया ने हम गार्जियन होबै आइ पाइ दिए कलिया में हम छियै गार्जियन तऽ नहीं बड़ा तऽ यहाँ से समस्या अपने के अपने बात गार्जियन भऽ रहू आइ कहियो ई मंगिया के ई जे जाइ है दोसर तेसर किलो भर तेल लेबै खरीद ए के गे तकरा कहियो। दाइ आ भरि दिन में जे 14 बेर चॉकलेट आ बिस्कुट खाय ले जाइ छलहिन से कन हमर पाइ के देतै 6 6 महीना भऽ गेलै कह तऽ गार्जियन हम छी चचा है ई है एकरा से पैसा मांगू ना हाँ सब दवा ना हमरा एक दिन से ठकंत के बुढ़वा के चप के मार दे हाय लाला जी की तो कहै छी लिअ हाथ हाथ लिअ हमर नस के टाइन लू अहाँ नस के टाइन लिअ ऐ हो हम अपने के उधारी 6 6 महीना खुएलहुँ ऊपर से अहाँके नस टाइन लिअ ऐ नस कहू केना तऽ नहि टानब यौ हमरा कोई गार्जियन नहि बुझने है आ पाइ दियत कहले कहै जे ई है गार्जियन ई ठोठिए नहि दबा रहलै हन ये सुनू ये मंगला के में हाँ कहू ने बौआ। आब सहै से बहुत फजूल भऽ गेल 6 6 महीना उधारी खुएलहुँ हेँ बुझलियै कि नहि हमर जे पाइ हुए से हिसाब कऽ कऽ दिअ तऽ हम कतऽसँ देब हम तऽ अपने जे छै से दोसरके अध्ययन छी तऽ हमर गार्जियन तऽ इएह छथिन हिनकासँ पैसा मांगू हाँ हमरा लग पाइ गड़गड़ाइ है ए छोड़ा हाँ तो अपन बोलो का लग रहा नहीं अब संग में तो रहे के हो हमरा अब सकरता नहीं तोरा संग जो चीज खिएबो जा। हाँ, बढ़िया खा फैल से अपन ठीक है बा। चल वे चल आ चल। चल के खेबै, चल तू अपना जब दोस्त सब बेटा पुतोह चलि गेलै तो हम किला रहबै रह रे जा। बाबा तू अकेले रह करै छै हाँ हाँ जो ना गए हम अकेले रह काठी फोड़ काटी अब अकेले यौ धोराय बाबू की है यो सबके तऽ हिसाब भऽ गेलै आब हमर हिसाब की हेतै हाँ हाँ क्या हिसाब हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने ठीके कहल खून हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू लाइक करू और शेयर करू आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।